ना पांच सामान ये बर्तन यो बर्तन वाला। हां हां ये छी हम। हां गोरकी मगिया है ये। हां हां हम ये बर्तन वाला बर्तन वाला चला ये चला जल्दी आओ जल्दी आओ। आ ये चलते आए चोला पर एलो। हां ओ रख चौकी पर चौकी पर चौकी पर चौकी पर रख। आबू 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 लिया लिया ओरिया के ओरिया के ओरिया। हां आहा ए कटा के नितारिया। अरे पार्टनर उतारै छी उतारै छी लिया। ए पार्टनर बैसू पर बैसू पर बर्तन आने में देखी की सब यो मन बात हलवा लाबै छी अहाँ सब। ओरिया के रहू हलवा लाबै छी। ओरिया के रहू। 100 में 5 सामान 100 में 5 सामान 5 सामान 5 सामान कथि कथि छै या एक मिनट देखाबै छी। ए रुकू ना सेट लगा के देखै छी देखै छी। अरे सेट लगा के बड़ा भारी है थारी बड़ सुंदर है। कथि कथि छै पहिले 5 सामान निकाल दे। थारी देखियो एगो थारी। हां एक मिनट 5 सामान हम जो प्लेट एगो महीना के काम करे थारी तो यो एमे देखे ना मुंह देखाय है। हां हां मुंह देखात नहीं तो चम्मच एगो चम्मच और एले गिलास कटोरा है। रुको ने पहले देखबे सामान सब तब ने देखिए हमको सेट लगा है कहीं जाने नहीं देखिएगा। अरे कंपनी जो देगा वही गिलास ले चला पट्टी वाली ये गिलास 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 एक कटोरा गिलास ले कितना हुआ 1 2 3 4 आ एगो गिलास लिया। लोकल गिलास हम नहीं देखिए लोकल गिलास नहीं देखिए। रोटी रखे वाला। हां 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 यहाँ के 250 के है 250 के हर फुट। कहलो कि 500 का पैसा लगाओ ना लो ले हमरा पास पैसा उसा नहीं दे जा ठीक है हमरा पास अपने पैसा नहीं हो। आइए तो केना बर्तन लिया। ए मैडम जी। हाँ जी। अरे देखिए 5 सामान हम लगा के सेट देते हैं। 5 सामान 5 सामान 100 में 5 सामान। कहाँ लिया? अरे छोट छोट। अरे गिलास हुआ क्या है प्लेट हुआ कटोरा हुआ चम्मच हुआ थाली हुआ यानी 70 रुपया 170 नहीं 70 रुपया आई दुआरे ऊपर चलते नहीं अखन दीपावली के। लेना है तो लीजिए नहीं तो जाइए अपना जाइए हम नहीं बेचेंगे हम सामान। अरे ले अरे आपके संतान बहुत गाहक है मेरा कस्टमर बहुत है। घबराई किया छी देखते तो छी पसंद करबे तब ना। अरे पसंद करिए नहीं इतना सामान। हां अपना ई लोहिया हमरा निकाला नहीं हो ठकुआ बनबै ला नहीं छै छठ पाबनि में जाहि में ने पूरी बनेबै। अरे पूरी बनाइए चाहे इसमें तरकारी बनाइए। लोहिया के कते दाम छै? अरे लोहिया के हां 725 रुपया 725 रुपया की चोरा के जानो धन नहीं आनो गे my हमरा घर धो देबै। ये चरापटी वाली अगर देख लेते नहीं दुनिया भर के बेइज्जती हमरा नहीं को देखते एमे से को गिलास हम के दे पक्का छै ना। अरे 725 का ये लोहिया है हाय एकरा एकदम टाटन है। 600 लगाओ ने 625। अरे ऐसे कैसे लगा दे आपको ले लीजिएगा। सही बात है 600 में देता 600 तो दूर के बात है 500 में दे लोहिया अब तक हम लेना नहीं रही। अरे हर एक माल है हर एक माल है। अरे हर एक माल कोना बउआ का झुंझुना है तो 10 रुपया में ले लीजिए। हां वो हटिया पेटिया जाए अरे बर्तन हुआ बर्तन हुआ ये कटोरा में दाल भर के खा सकते हैं तरकारी भर के खा सकते हैं हलवा बना के खा सकते हैं इसमें। ओ सब रंग के हैं देखिए तो ये पर एक वैरायटी है। आई में देखियो ने कथि सब छै आई में की छै आई में की छै हो ये गए बाटी सब। अरे इसमें है आपको बढ़िया बाटी है वैरायटी का है नंबर 1 वैरायटी है। बाटी कना तई में ये सही में। अरे देखिए ये लोहिया स्पेशल है इसमें आप चोरा के रख लिया हमरा घर चोरा के एगो गिलास हम के देब जाना। गे my गे अगर हम देखार भ जाब त हमरा बेइज्जती करब दुनिया। अरे नहीं होबी देखार हां चुप चुप अचरा में नुका के जा हमर बात में उलझा के रखे छी हमरा घरे रख के जाब साइड से निकल जाओ अचरा में झाप के। अच्छा ठीक छै ई रखो। इसमें हलवा भी बना के खा सकते हैं आप। हां ओ कथि है ये सौज का गिलास सब है गिलास है गिलास हां बाटी है देखिए ये बाटी लेकिन बर्तन रखने वाला है बर्तन रखने वाला है लीजिए ने। अरे सब सब्जी रखे छै ओइ में ये कनी हम सब देखबे बाद में जो आप देखियो त छठ ला जे छै ने से सौजका रख में कहले कि ये पूरी में बनेबे। हां पूरी बना सकते हैं आप बढ़िया है। अरे 725 का है 725 लीजिएगा बहन। आई लगे कथि करे है? अरे इसमें तरकारी काट के आराम से धो सकते हैं। अच्छा धोने वाला है पतीला है। हाँ पानी साग आप काट के रख दीजिए धोई के उसको जो आराम से सॉलिड पानी निकल जाएगा। लेना है कि ना लेना है? चकला हुआ चकला हुआ गिनती कर दियो ना गिनती। देखिए आपको गिनती कर दी ना। अच्छा ठीक है ठीक है, गिनती कर देंगे, लीजिएगा बहन जी। आप गिनती करिए ना। अरे गिनती इसमें क्या करेंगे, हटाइए 500 में ले लीजिए पूरा स्टैंड के साथ। आइयो आपको हम घाटा नहीं लगने देंगे। देखिए इसको हो गया स्टैंड के दाम हो गया 100 रुपया, 50 रुपया आप चम्मच के जोड़ लीजिए। आइए दीदी, हां कथि लेबे बतियै ना, हमें त लोहिया लेबै, दाम फाइनल करू ना। क्या चीज लीजिएगा, क्या चीज उनका फाइनल कर 725 रुपया दाम। 700 नहीं देम, 600 रुपया देम। चलू अच्छा अच्छा। आ ई हमरा जे छै से चकला द दिअ, किया त एहिमे जे छै से पिरुकिया आर हर चीज आर ओहि दिन बनेबे ने। अच्छा आ खरना दिना जे छै ने हो गया आपको 250 का हो गया चकला बेलना। हां हटाइए। और कितना 900 रुपया हुआ? कितना हुआ रे पार्टनर? 950। 950। 950। ई कटोरी से हमरा the they, निखनोत रहे ये ले गे, ई त लबे ने कलिए आटा सानै ले। देखिए ये ब्रांडेड के कटोरा है, ब्रांडेड कटोरा है। ओ में मुंह दिखाए, एकदम सॉफ्ट हुआ, इससे सॉफ्ट हुआ ये हुआ गहीर कटोरा। इसमें आपको बच्चा होगा, धियापुता है आपको? नहीं छे अखनी। हम बउआ जो होगा ना उसको आप दूध धियापुता बारे में गप कर हो गेलै। अब एकर कते दाम भेलै एगो ई ल लिअ पाबनि ला, ई ल लै छी। हमर दुल्हा कहलखिन इसको जोड़ो, हमर दुल्हा कहने छथिन कि 900 इसका हुआ, इसको 400 रुपया। 400 400 ने दवा कितना दीजिएगा? 300। हां बोलिए बोलिए क्या चीज? अच्छा जोड़ बोल रहे थे देखै छी पसंद होत तब ना। अरे बोलिए ना बोलिए ना, क्या 1300 रुपया हुआ? हाँ पसंद करबे त ना। अरे पसंद नहीं हुआ, ये थाली हुआ, बाटी हुआ, हाँ कटोरा सब हुआ, इतना चीज सब है, वैरायटी वैरायटी। उसमें देखिए पतीला सब है, आपको गिलास सब है, सब रंग के चीज सब है। ये कनिया की सब लेबै लिया नहीं, ये पाबनि तिहार अखन तक दुनिया के घर में काम हो। देखिए बाजार से सस्ता, बाजार से सुविस्ता में देंगे हम, एकदम टनाटन माल देंगे आपको, गारंटी के साथ देंगे, समझे कि नहीं? पैसा दीजिए जल्दी। 1300 कहै छौ, कुछ अथी करो ने। अरे 1300 हटाइए, 50 रुपया छोड़ दिए। हमरा नहीं कुछ पसंद है, सुनू ना, हमरा नहीं कुछ पसंद है। आ कथी कहे हमर दुल्हा कहने छथि कि तुमको एक के बार 10,000 रुपया देंगे ना तो मार्केट में जाके साड़ी चूड़ी सर सामान जितना होगा सामान ले आइएगा। देखिए मैडम बहुत गलती कर देते हैं आप, आपको लेना है जी? हाँ लखा जा, हम काल खुना पाई दो देब। ना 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 नहीं, हाँ बेटा कथी जा चलो जा, नहीं बेचे त कथी करी अहाँ के सही में अहाँ के नीक ने करत भगवान। हां बड़ा अथी छी बेशर्मी नहीं देब त हला जाय छी हमे, जा सब सामान के भेज दिया तो सामान ले लिया। सामान सब मिलाओ तरे, सामान मिलाने दीजिए तब जाइएगा। एक तो उ दुनु मौगी सामान मिलेबो नहीं किया निकल गया। अरे पार्टनर देखो ना रे, चेक करो ना रे, कोना सुइया एगो रोटी रखने वाला पार कर दिया। हट फोट। हाँ अरे बा एगो गिलास पार है। अरे तोर के एहन गिलास पार है ओहन वाला। हाँ अच्छा एगो एहन है पा। अरे बा ये तो सब सामान पार कर देलकै रे भाई। हां रे तोरी के इस सामान के पार केलक हमर। है है हां चले ला, हां भागला की नहीं ये हम के चोरे भाई देसी लाबा लाबा नहीं बताते हैं बताते हैं। अत्ता से कोनो सामान हमरा बैली जगह सुइया छियै जे हम लऽ के जे सर घुसा लेलियै, कत छै हमरा देह में? अत्ता के अलावा कतौ हम बेचबे नहीं केलिए। उ होटल पर गेलिए त माथे पर लेनिए गेलिए, लेनिए एलिए। हां इहो ई मौगी कहने चले तै के चलते हम चले एलिए। हां कहलिया की हाँ। अगर बात विश्वास करो त हम तोरा कहै छियौ, उ दुनु मौगी बड़ छुधरनी छै, हटिया पेठिया जतऽ जाइ छै अच्छा ततऽ तुरंत लगै छै जेना ओकर आँखि ओझरा जाइ छै, धूल झोंकि कऽ तुरंते सामान पार कऽ दै छै। अरे तोरी के यानी कि उया दुनु मौगी मिल के चोरेलक हन, तुरंत आँखि बंद आ डिब्बा गोल कऽ दै छै, एहन 64 छै। बहन जी माता राम कनी आप हमरा घर दिखा दीजिए, उसका घर उसका घर दिखा दीजिए। अखन हम घर पर जाकर हम दिखा दीजिए। ठीक छै अहाँ रहियो सामान लगै हम नहि तो तऽ सामान भाइ लगै। चलू अहाँ के देखा दै छी। चलिए पार्टनर चलो तरे, चलो तो छोड़ो ना, कौन लेगा रे यहाँ से? अब तो हम फरिया लेंगे। एहन जे छै से छुद्ध गांव के आदमी सबको हम जानते हैं। 1 2 3 गो कटोरी, 2 गो आर एक लेबा, एगो हमरा दऽ दे, 2 गो गिलास, आ ये चोरा कोटी वाली। हां हां बर्ती चम्मच गजिया गे, आ सब तो महंगा। इहो पोटे में रोटी रखबे गरम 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 रहते ना। ई वाला हमरा दऽ दे। अच्छा ओके सामान बाप रे ये अंगना के ओए ओए खेलकनी मौगी साहब। हां चोरा पटी वाली। अरे हमारा सामान कहाँ है? कहाँ चोरा के रखे हैं? हां हां या काम करै छी, या काम। अहाँ यो अहाँ यो अहाँ यो के कोन काम करै छियै? भाग चोरी धंधा करते हैं। गिरिया के कथी आइए सब बाल छै बाल। देखियो त ई बेचारा हमरा पकड़ने रहे। उ की छै? अरे देखिए देखिए वो यार पर मत जाइए, जो आपको है वो हमारा पार्टनर जा। हां और सब छुपा के पहने है और दिखा के जब पहने दिखा के काहे ना पहनेगा, जो देखता है वही बिकता है। अच्छा हाँ। अरे सैंपल में हम दोनों पार्टनर घूमते थे तो कोई सामान नहीं लेता था। अच्छा। लेकिन जिस दिन से हम दोनों पार्टनर ये मोगी का गेटअप लगा के चलते हैं उस दिन से बहन जी हाँ सामान सब बहुत धक्का चलो कि हमरा गोदी में आके बैसू, हमरा गोदी में आके बैसू, हमरा। अरे रुकिए ना, ये क्या कत हमर प्यार आ प्यार पर इधर प्यार इधर दूसरा प्यार दूसरा दूसरा प्यार है। अरे वाह, अरे तोर में क्या झलझला। अरे तोरी के धक्का धक्का। अरे वाह चम्मच, ये चौरा पार्टी वाली केहन छी यहां आए, यानी कि आप ही चोरी कर किए है ना? हम चोरी देख देखा। अरे चोरी के, अरे चोरी के 3 गो चम्मच चुराया है, एगो चाउमीन खाने वाला चम्मच चुराया है, ये ने देखिए एक गिलास 2 गो चुराया है, यहाँ पे देखिए 3-3 बाटी चुराया है, यहाँ पे एगो कटौती चुराया है, यहाँ पे सब्जी धोने वाला चुराया है, यहाँ पे थाली चुराया है। अरे इतना सामान हम कहा ई हाय हम चोरलिए है, आही ना कहलिए कि जा धैया हमरा घर में गे मटकी गे मटकी गे हमरा पार्टनर के श्याम कही से कहिया श्याम नहीं एक रात के लेल राख ले हमरा पार्टनर के। अरे यहाँ ने तोरा और हम डबल डबल देबो, सेट लगा के देबो, सेट लगा के। अगर की तोरा से नहीं देहो कमा खटा के दई है की दई नहीं हो, ओइसे नहीं पूर्ति होय होय नहीं त नहीं नहीं होते तो हम बुझै हम तो आइले में बैसल छलो ना ई अरे बुझलिए हमरा ना तू बैसल छला, लेकिन इहा काज करै छगे, इहा काज करै छै, हम नहीं करै छै झा सब नहीं तन कुकुर बानर के बच्ची सब हे गए गस्सा के घुनाठी भाज तो गए नहीं त लखबा धल तो छठी मैया के लखबा धरात है। हे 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 राणा मैया हे तोरा हम कहै छियै ई मौगी सब हमर सामान चोरेल कहान एकरा सै के भोग लली भोग लली है छठी मैया के भोग दै छियै, केहन बात किया नै देबै भोग में? हां चोरी क क के कते मेहनत से हम दुनू पार्टनर सामान माथा पर उठा के बर्तन बासन आ तब आबै छी गाँवे गाँवे बेचै ले, हां 2 गो रुपैया कमाइ दुआरे, हां इएह 2 गो रुपैया कमा के जायब तऽ हमरो परिवार सब पाबनि में हंसी खुशी से रहत। तब जाके यहाँ सब सामान जे चोरा लै छै नीक काज करै छियै, नीक काज करै छियै? यहाँ सब बताउ एना में केना विश्वास लोग करतै आ केना में कोनो फेरी वाला एतै तऽ केना कोनो सामान छुए देतै, छुए देतै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करैके चाही। पाबनि त्योहार छै, पाबनि त्योहार में लोग सामान खरीदैया 2 गो रुपैआ दऽ कऽ, ई नहि चोरीके काज करी। आय अहें सबके कहै छी सुनि लेलियै, सुनि लेलियै, शुक्र मनाउ कि अहाँ सबके हम छोड़ि दै छी, हमरे सनके आदमी छलकै, नहि तऽ एखन के समाजके बच्चा के 10 टा व्यक्ति अपन जुर्माना लेने बिना छोड़तो नहि अहाँ सबके। की बजैयै? नहि नहि बहुते भऽ गेलै, ओते कहलियै कम छै। चल पार्टनर चल, अब एहन गाँव सबमे नहि आब अपना सब बर्तन नहीं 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 तऽ एना मे की हेतौ, सामान सामग्री सब चोरा लेतौ। देखै नहि छी मुँह कान सुनरी आ चल चुनरी वाला रखने छै। हाँ तोरी वही विश्वासो नहि करै छलियै कि एहन एहन मौगी सब सामान चोरा लेत, आ देखक तऽ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू केहन केहन मौगी सब होइ छै गाँव घरमे। अहें सब कहियो कहियो एहन एहन काज करैके चाही, एहन किनो नहि काज करैके चाही। अरे कोइ फेरी वाला आबैया पाबनि त्योहारके दिन छै, ओहो बेचारा 2 गो रुपैआ कमाइ लए आबै छै आ ओकर जे सामान चोरा लेबै ना हैं तहन 2 गो रुपैआ कमा पेतै, पाबनि मना सकै छै। हैं ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब, नहि तऽ एहन गलती करब तऽ कतहु बदनामी भऽ जायब, हैं कतहु बेइज्जती भऽ जायब। अगर अखन गाँव घर छलै ताहि दुआरे छोड़िओ देलियै, अगर हाट बाजारमे पकड़ैतै तऽ छोड़तियै, अगर दोसर ठाम करैतै तऽ छोड़तै नहि छोड़तै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब, नहि तऽ बेइज्जतीके सामना करय पड़त अहूँ सब।